ठीक है काका, चलै छै, गाड़ी है रोड पर का रुकल, बुझला? नहीं तऽ लेट भऽ जेतै की। हे। हाँ। कनिया। हाँ काका। खालिए हाथे नहीं अइह, बुढ़बो ला जे छै ने दू मंगवा- चारिटा मंगवा मिठाई लाडू तिठाई लाडू। देने अबिह। हाँ हाँ, ले लेबा काका। हाँ, नहीं। नहीं तऽ हम तऽ कहै छ तूहू चल हमरा नहीं संगे। ना हमरा ना। कहाँ गेलै ये? हाँ। ये पुपरी वाली। की भेलै? देखो, तैयार नहीं भेलियै हन? तैयार कतऽ जाइके छै जे? जा, नानी गाँव जाइके, और कतऽ जाइके है? नानी वहाँ जाइ छी। देखियौ, मामा के बेटा के छठिया रही कन, चलू ने। हम नहि जाइ छी, अहाँके जाइके ये जाउ ने। ये केहन अहाँ भऽ गेलियै आँय? हमरा नानी गाँवमे जाइके अहाँके की तकलीफ होइ है? कोनो तकलीफ नहि, हमरा कतहु जाइके मन नहि करैए। एक तऽ बुझियौ हमर माय मरि गेलै सवेरे सकाल, अहाँके मुँह नहि देखलक। आब कमसँ कम नाना नानी जिन्दा है, बूढ़ पुरान भऽ गेलै, एक बेर मुँह देखा देबै तऽ की है। बड़ा शौक है नाना नानीके कि बंगला बुआरी एगो तऽ अपना कनियाके लऽ के है। इहे शादिये बियाहमे ना, मूड़न तूड़नमे, छठिया उठियामे लोक देखै बेटी पुतहुके कि सब दिन अहाँके थोड़ी जाइके देखै। ये तऽ अहाँ जाउ, हमरा जाइके मन नहि करैए कतहु, हम नहि जायब। देखू, जिद नहि करू। ई तऽ अहूँ गुस्सा जिद नहि हटाउ करू। आ चलू। फोन केलखिन जे दुनू प्राणी जेना होतौ तेना तू एबे कर। जेना होतै तेना एबे कर, अहाँके ममहरिए, जाउ ने। ये हमर ननिहाला भेलै तऽ अहूँके ने भेल। आ कोन सा 10 दिन के ले जेबै? बस छठियार होतै, भोज भात खेबै, तकर बाद चलि एबै। एकटा कपड़ा खरीद लेबै बच्चा लए। चल चल चल, हमरा तैयार हो नहि जाओ। मन करैए कतहु जाइके तऽ अहाँ जबरदस्ती किया करैत रहै छी? चलू ने, चलू ने, अहाँ जाउ ने, घुमि फिर के आउ ने। देख लिया, कान खोल के सुन लिया, अगर नहीं जेबै तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। अगर हमरा नानी गाँव नहीं जेबै तऽ अहूँ के फेर हम नहिरा नहीं जायब। अहूँ जे कहबै जे चलू हमरा हाँ, नहिरा ठीक चाहे छै, ननिहाला, तऽ हम ठीक अहूँ के छै। कर कुटमैता नहीं जायब। हाँ, हम घिना ठीक देब छै। सीधे। हाँ, नहीं जाइके मन है तऽ नहीं जायब, जाउ। नहीं लेकिन जाके हम मन है तऽ नहीं जायब। एते आशा से फोन कऽ के कहलकै हन नाना नानी कि बौआ जेना होतै तेना एबे करिहे कनिया के लऽ के। आँय? हमरा अहाँ जायके जायब रहतै तऽ हम ने। तैयार भऽ के घूमै हाँ, छियै, तऽ अहाँ चक्कर मे छियै खाली। अहाँ जाउ रुकू। ने, भेंट मुलाकात कऽ के चलि आयब ने, हाल खबर हम कहि देबै हुनका। तऽ हमरा जायके रहतै तऽ हम निकलि गेल रहितियै, लेकिन बात अहाँ के है ने, अहाँ दिया कहलकै ए, देखे के हम मन नहि है जाइ कल। छी, अहाँके जाइके तऽ जाउ तऽ। नहीं जेबही ना? ठीक हो, नहीं जो। नानी के आखिरी सांस चल रहल है, मन खराब है बुढ़िया के। अगर कुछो भेले तोहर मुंह नहीं देखल तो तू देखिए, तोरा घर में नहीं रहे तो हम पाती पाती देख देबो। तू रह रह, तू घर में घुसा रह तू। जाइ छलियै, कनि मिल लै छियै, कते दिन भऽ गेल भेँट घाँट केला। अंगनो नहि ने छै। कनिया। के छी? के छी? चिन्है नहि दीदी। छियै? हँ। गोर लगै छी ना, अपना बैसत ना। खूब सोहागवती रहू। ठीक छी? हाँ, ठीक छी। तऽ घरमे सुतले छलियै अभी तक? ना, काज करै छलियै। की करै छली घरमे? लोक बाहर भीतर निकले है, अहिना सब से काज कहू। कऽ के पड़ल छलियै। अच्छा। मनसाले तमतमाइले तमतमाइले चलि गेली कतऽ ने कतऽ। की केलथि से? अहीं कहियौ दीदी। हाँ। आब ओकरा मामहरमे ओकरा मामा बेटाके धिया पुता भेल छै तऽ ओकर छठियार छै, तऽ उ जतै ने, हम की करबै ओकरा पाछा पाछा जाके? तो छठियार में की करे ला जेबै अहाँ? बियाह दान रहै छै तऽ आ लोक सच कनि पूछू जेबो दीदी, करै तऽ हमरा छै। कतहु जायके मन नहि करैत रहैए। हमरा होइए घरेमे हमरा एते काम काज रहै कि अपने घरमे हम रही, काम काज करी आ रही। ई बुझि ककरो गेलियै, अङ्गना लेकिन घरमे सुनू ने, जायके कनि मन नहि बियाह दान करैए। रहै छै तऽ कनि लोक कुमरन तुमरन भेल, कनि लोक देखबो केलक, बियाह भेलै। आ ई की करै लए जेबै छठियारमे से पहिले कहू तऽ? छठि पूजतै आ भऽ गेलै, बिहान भोरे हिनी निकलि कहतू जेतै। ने। आँय? हुनका की दिमागमे सेट दिमाग तिमाग हुनकर सठिया गेलै हन से ना पहिले कहू तऽ? नानी मरऽ आँय? वाला छै, प्राण लटकल छै ओकर, तोरा देखऽ ला तमतमायल छौ। अच्छा, नानी मरऽ वाला छै तऽ बादमे जाकऽ देख आयब, बुझलियै? कहबै जे हम बादमे कहियो जाकऽ नहि जाय वाला छी दीदी, हमरा नहि बुझलियै? जायके मन होइए। एहिना तऽ बातके अपन टहला देबै, कहबै जे हुनका मोनके भरि देबै, कहबै जे हम बादमे जायब, अभी अहीं जाउ, बुझलियै? आ नहि जायब, कथी करै लए जेबै अहाँ से पहिले कहू। हमहूँ सब नहि गेल छियै कहियो, की कहै छै, अथीके ममहर तमहर, बुझलियै? तऽ की करै लए जेबै से कहू पहिले। कोइ जेबो करै छै? माय अहाँके गेल, पितियाइन गेल, से कहू पहिले। जकरा जे आँय? जे मन होइ छै से करै छी। जाय वाला जाइ छी, हमरा मन नहि करैए, हम नहि जायब बस। नहि जाइ छै लोक। लोक जाइ है अपना नैहरा, लोक जाइए ननैद यहाँ, लोक जाइए बहिन यहाँ, मामी यहाँ, लोक अपना यहाँ जाइ छै। आ ई अहाँके हुनका ममहर की करै लए जेबै से पहिले कहू तऽ? चलू ने, आँय? घरमे बैस के बतियाइ छी। के घरमे? हाँ। नहि, घरमे नहि जायब कनिया। हम रोडसँ जाइ छलियै, बुझलियै? तऽ कहलियै कि जे कनि जाइ छियै कनियासँ, बहुत दिन भेँट घाँट केला भऽ गेल, तऽ कनि कऽ लेबै भेँट। तऽ एलियै हन तऽ अहाँ तऽ घरेमे छली, से कहू पहिले। इएह बात के लेल बुझलियै? घसरा ई लड़के गेलै एखन से तोरा जाही पड़तौ। हम लड़ि कऽ जाय गेलखिन आ ओनाहिते लड़थिन, लेकिन अहाँ एहि बातके मोजर नहि दियौ, बुझलियै? अपन काम काज करू, मुँह किया लटकेने रहब से कहू पहिले। आ नहि जायब, बुझलियै? ठीक छै, की आब करै लए फेरू जायब, की? से कहू पहिले। हँ, आयब हम, फुर्सत मिलतै ने तऽ। हमरा तऽ फुर्सत मिलैया तऽ हम तहन चलि अबै छी कनिया। ठीक। काका, तोरे हम खोजै छलियै। की बात केहन छै? लड़की से तू हमरा बियाह करा देला आँय, जे हमर इज्जत के ओ इज्जते नहि बुझै है। की भेलै रे? की भेलै, देख, हमर मामा के बेटा के छठिया रहे तऽ बड़ा आशा लगेने है कि हम आ हमर कनिया दुनू आदमी जाए। हाँ, तऽ ओकरा जो ना। सबके मुंह देखे के मन है। हाँ तऽ जो ना, और खुशी के बात ना। तऽ से जेतै मौगी तब ना, मौगी जाही ला नहीं तैयार है, कोई कि हम नहीं जेबो। हैं नहीं बता जेबो। केहन तू गर्दन में तू हमरा ढोल बांधि देला। एगो के फोन करे है नहीं करे, नहियो पूछे तैयो चलि जाए है कनिया मनिया। आ ई देखा जाए के तैयार नहीं है। हमर नानी लटपटायल है कन, कहलकै कि नाना की जेना होय तेना लेने है बुआरे, मुँह नहीं देखल कहूँ जे मुँह देख लेतो। लोग शादिये बियाह में ना, छठियारे उठियार में ना लोग मुँह देखे कनिया मनिया के। फेर दोसर कोनो दोसर तेसर है जे कोनो फंक्शन होते या बियाह शादी होते जोता जेतै। की कहै छौ, नहि जायब? नहीं कहै छै तऽ कह हम नहीं जायब। तऽ देख ला, हम तोरा कहै छिया बुझलह, अगर एनी ओनी होतै आ मारबी पिटबै तऽ फेर बादमे नहि तू कहिह कुछ। गे बौआ, लड़की तऽ एहन नहि छलै आँय, तोरा ओहिठाम आबिते ओकरा की भऽ गेलै? एना उहे नहि ने बाजऽ कहै के छियै। चाही। उ एक बेर कहै कि हम नहिरा जायब तऽ हाँ। तऽ हम साथे जाके छोड़ि दै छियै। नहीं, नहीं, नहीं। कतौ मौसी के बेटा के बियाह होइ है, ओकर मामा मामी के बेटा के बियाह होइ, तऽ साथे हम जाइ लए तैयार हो जाइ छी। आँय, आ ओहि समय जे हम कहि देब हम नहि जेबो तू जो तब। अरे बौआ, तो जे अङ्गनामे नहि रहै छी तऽ कोइ आबि कऽ उल्टा सीधा तऽ नहि पढ़बै अब छै। हम की जान गेलै हमरा अंगना में के आबै है के जाइ है। देखी, निको लोकके किछु गाम घरके लोक होइ छै ने, ओ बर्बाद कऽ दै छै। हमरा तऽ शक बुझाइए जे तोरा अङ्गनामे कोइ अबै छौ, ओकरा उल्टा सीधा पढ़बै छै। देखा काका, के केतबो लोक अपने नीक रहतै ने तऽ कोइ सिखेतै पढ़ेतै तऽ लोकके बातमे नहि अबै है, अपने समझदार रहती तऽ एकदम। आँय? आ ओ बुढ़बा के ताहि दुआरे अबैत होतै, लेकिन ई बात ठीक नहि करे, तू ओकरा जाके समझा बुझा। हम बुझा देबै। अगर हम नहि गेलियै छठियार में तऽ उहे रहतै घर में कि हम सुन ही रहबै। ना, एना झंझट केलासँ जे छै ने परिवार में क्लेश हेतौ, द्वेष हेतौ, हाँ अलगाव भऽ जेतौ, बुझली ना? ई सब नहि कर, एहि सबसँ हसारत हेतौ। हमरा भेंट हेतै ने, आ नहि तऽ हम जाके समझा देबै। हाँ, समझा दहक। हाँ, नहि नहि, समझा देबै। जेतै किया ने, नहि किया जेतै। की भेला काका हौ? हाँ, ठीक है। अरे सुनो में हन कि मंगला के जे है ने, हाँ। और नानी गाँव में हाँ। एक छठियारो है, आ ओकर नानी के लीलसा लागल है कि हम पुतोहु के देखी। हाँ, तऽ की भेलै से? जिंदे मतलब मरे वाला है। हाँ। उ कहे जे हम जायब, आ उ कहे हम नहीं लऽ जायब, मतलब नहीं जायब। कनिया, हाँ। कनिया के हम नहीं जायब, आ उ कहे हम लऽ जायब। आब दुनू में फंसले झंझट। हाँ। मतलब किंतु परंतु में लागल है उ दुनू। दुनू मतलब प्राणी। कनिया के मन है जायब, आ मंगला नहीं, नहीं। मंगला कहे जे चल कनियो के साथे। हाँ। आ कनिया कहे हम नहीं जायब, हम किया जायब? वएह तऽ हमहूँ कहै छियै, सठिया गेल हौ। ओ। मतलब आ कनिया के नहीं जाय के मन नहीं है, जाय के मंगला मन। के मन है तो। मन है जाय के। तऽ बढ़िया बात रहलै ने, हाँ। जे कनिया मनिया दोसर गाँव कले जेतै। ई मर्द। हम तऽ ई बात सोच, बढ़िया उ जे औरत बढ़िया है लड़की। मतलब मंगला नहीं लऽ जाय से बढ़िया करे। बढ़िया करे। ए। हमरा सबके विचार पसंद है लड़की जे नहीं, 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 देखा लऽ जेबाक चाही। अब देखा ओकर नानियो के लिलसा लगल है, एक तऽ मंगला के माय नहीं देखलकै ओकरा, कनिया के, बात। ओकर कनिया मायो मनिया नहीं देखलकै। कनिया मनिया कम से है, कम ओकर दोसर नानी, आँय? कनिया मनिया है, दोसर गाँव केना जेतै? इस तरह कनिया मनिया है तऽ की भऽ गेलै? ए, बहुते रंग के कान भरि दै, चिकन के ए, रंग के तू कान तऽ भरि दै, पुराने चिकन ख्याल के आते आदमी। देखै छियै जा कऽ की ये भेलै, चुगली नहि काकी, भेलै कहाँ से। ये? यौ कतऽ जेबै? हाँ। काज से जाइ छियै, बुझलियै? काज से जाइ छियै हम, बुझलियै, अपन काज राज देखू, हाँ। लेकिन हमर पैसा लेले से कहिया देबै? एगो चीज सुनू, रोज रोज टोकनाइ आ रास्ता पेड़ा टोकनाइ ठीक बात छै? अहीं पहिले कहू हमरा। नहि, रोज रोज आँय? टोकब तऽ हमरा देबो नहि करब पैसा। हमरा ताहि घरे दुआरे टोकै छी। सुनू, हमरा घरे गेल छलियै, गेल छलियै ने, कहली जे बौआ टाइम दिअ, 1 महीना के बाद देब। अभी हमर चमड़ा खींच लेबै तऽ हम दऽ देब पैसा, ब्लड बेच कऽ एक देब दिन के पैसा। बात थोड़ी है, बताउ सब दिन पहिले। अहाँके छै, आँय? 1 महीना बाद देब, 1 सप्ताह बाद देब, नहि दै छियै। सब दिन धरखने कहै छियै। यौ, 2000 रुपैआ अहाँके कथी भऽ गेल, आँय? 2000 2000 लोक रुपैआ लए 1 कोठा रुपैआ लए पीट तऽ लेबै माटि अहाँ। छोड़ा दै है, माटि एक छोड़ा दू दै है। हजार तऽ के हमरा बात अहाँ करै माटि छी। छोड़ा देब, एते हिम्मत यऽ अहाँके? से हिम्मत वाला बताउ बात तऽ। तऽ फेर? कथी हिम्मत के बात करै छी? तऽ हिम्मत कहै छियै है नहि तऽ माटि की? छोड़ा देब, हैं? पैसा नहि देबै तऽ इएह ने करब। पैसा नहि देबै। आँय? दाढ़ी में बहुते माटि छै, कोदारी लऽ लिअ, कोड़ू कोदारी बैठ कऽ लऽ हमरा लिअ, देह में तऽ कोदारी नहि करै माटि छी। छै जे माटि छोड़ेबै अहाँ। उल्टे पैसो भाषण लेला, करै उल्टे छी, जोरो हैं? से बजता। जोर से कथी बाजै छी? जहन अहाँके डेट लेली 1 महीना के, अहाँ 2 गोरा के पुछियौ जे 1 महीना के डेट लगा रोज रोज ओकरा हम खोदै छियै तऽ हमरा खराब कहैया कि अहाँके खराब 1 महीना लेलियै ने, आँय? तऽ 1 महीना के बाद अगर एको दिन बढ़ल ने, एको दिन तब बढ़ल बता तऽ दै छी हमरा। कथी बता देबै अहाँ? हाँ। कथी बता देबै? जखन नहि देब तऽ की बता देब से पहिले कहू। बे देखियौ। कथी बता देबै? हमरा इएह डोट लगै वएह छल कि देखियौ एनाहिते तऽ। एक एक दिन कऽ के, एक महीना कऽ के अहाँ नहि देबै दिन पैसा। कऽ कऽ नहि देबै। अहाँ कहने? देखियौ, हम काल्हि अहाँ मुखिया जे कहबै सरपंच से लग हम आबै छी। जाउ ने मुखिया हाँ, सरपंच, तब कथी करत की? हमर भाव खाइ देत मुखिया सरपंच? से तऽ नहि? पता चलत वहाँ पता गेलाके चलत बाद। तऽ उल्टे खपड़ी से चानि तोड़ के मुखिया सरपंच के विदा हाँ, कर हाँ, देबै। बड़का कथी अहाँ छियै, अथी लऽ भऽ गेलियै हन। कहली ने नहि देब, पैसो नहि धार देब, लेबै आ नहि देब। उल्टे की अथियो करब अहाँ? करबै। नहि देब हम, बुझलियै? से बताबै छी। बताबै काल्हि हम छी, बता दै छी कहलकै अहाँके। जे बताबै छथि, हिनका एनाहिते सारा जिंदगी सबके बतेबे के उतना बता के कुछो नहि भेल, पाइ दऽ दै छथि। की हाल चाल? बड़ा धड़फड़ायल जाइ छी। हाँ। अरे सुनो में आयल हम। एनी आउ ने, एनी आउ की, ने। की? की कहै छी कहू? अरे सुनो भला अहाँ कतौ जा रहल छियै कुटुमेता मतलब नानी होतऽ? हाँ, नानी गाँव जाइ छियै। हमर मामा के बेटा के छठियार है। हाँ। तो ये छठियार में हमरा हमरा कनिया के दुनू प्राणी के बजेलकै हन। हमर नानियो के मोन खराब है। अच्छा। तऽ कहलकै बौआ रे, जीते जिंदगी हम मुँह देखे ला चाहै छियौ तोरा कनिया के। हम्म। तऽ बतैयो, हम कहै छियै कनिया के जाय ला नानी गाँव तऽ कहै कि हम नहि जायब। वाह, कनिया तऽ बड़ नीक बात बजिया, नहि जाइ तऽ बढ़िआँ बात नहि भेलै। फेर देखियौ, फेर अहाँ ओकरे बात बजै छी। देखियौ, ओकर बात आँय? नहि बजियै, ओ पढ़ल लिखल होशगर है। एक बात लड़की, बताउ, बुझलियै? बूढ़ पुरान है, ओकरा शौक है देखे के मुँह, तऽ मुँह देखेबे देखा देतै तऽ की भऽ जेतै? शौक है तऽ नानी के गाड़ी घोड़ा कऽ के, अच्छा मोटरसाइकिल अपना पास है, बैठा के नहि आबैया तऽ बूढ़ जे पुरान देखा के ओकरा देबै। मोन खराब है, एकरा गाड़ी पर बैठा के हम लइयै? ई छठियार है, मौका है एकरा हे जाय के में भेंट कऽ लेतै का। गाँव के रीति रिवाज खराब वाला कहै गाँव छै के रीति रिवाज अहाँके खराब अछि। परिवार के लऽ जेबै जबरदस्ती, काल्हि हमरो के पुतोहु कहतै, हमरो परिवार के तऽ हाँ हमहूँ तऽ कथी ओकर ठीका रख जेतै? नहि लोक जेतै नहि, जेतै नहि वाह बात। नानी हल्ला नहि जेतै लोक, मरनी हरनी में नहि जेतै, शादी बियाह में नहि जेतै, कथी में लोक जेतै? कनिया मनिया ने है। तऽ कनिया मने कथी है? तेरी के। कनि कनिया पुरान मनिया होय तब ने पुरान लगा होय तब जाय कन। एते कनि अहाँ बात बुझे कोशिश करू। हम बुझलियै? सब बात बुझै छियै। आ गाँव के रूल नहि बिगाड़ियौ। गाँव के हम रूल बुझलियै? बिगाड़ छी? देखे देखाउ से काल्हि दोसरो तेसरो कहतै। अहाँ अपना के समझा के रखू, बुझलियै? आ समझदारी वाला दिमाग अपने पास रखू, हमरा फेर टोकल नहि करब। ई पढ़ि नहि लिख तऽ के मुँह मूर्ख कान वाला सीधे हम- बात बजै छै अहाँ ने। तोरा ने किया रस्ते पेड़ा भेट जेतै आ सोचि लेतै। ए, सुन सुन सुन। की कहत ने, की भेलन काका? हमरा एकटा चीज बताबऽ तऽ। की? अरे बड़ टैस में छथिन, की भेलन ने, की केलियै? टैस में नहि छियै। तहन कहत ने, की भेलन? मंगला के बियाह हम करेलियै। हाँ। हम करेलियै ना? हाँ। हमरा पता चलल कि तू ओकरा ओहिठाम जाकऽ ओकरा कनियाके जे उल्टा सीधा तो पढ़बै छहक, कहै छहक, ई सब तोरा नीक लगै छह? एगो चीज सुनत काका, हम हाँ। रोड से गुजरे छलियै। हाँ, बुझलखिन? हाँ। तऽ ओ बेचारी हमरो लगमे जाइ छै, हमहूँ ओकरा लगमे जाइ छियै। गाँव घरमे रहै छै, दौड़ दिया तऽ ककरा से ककरा भाव प्रेम नहि हाँ होइ हाँ छै। कह न, कह आ न। के अपना आगे पांगे निमहि जाइ हाँ, छै से हाँ, कोइ नहि हाँ, निमहै छै। हाँ। तऽ हमहूँ गेल छलियै, ओहि बेचारीसँ भेँट केलियै हन। हाँ, बुझलखिन? हाँ। तऽ ओ की कहलकै हन जे एना एना हुनका ममहरमे कोनो काज छै। हाँ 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 बुझलखिन? कह न। आ से कहलकै हन जाय लए। तऽ एगो चीज कहत, जखन हमरा मन नहि रहतै हाँ। आ हमर घरवला हमरा कतबो कहतै तू फल्लाँ जगह चल, हाँ। तऽ नहि जेबै हम, से पहिले कहत। हाँ, हाँ, आँय? हाँ। तऽ तेनाहिते ओ बेचारी कहलकै हन जे हमरा नहि जायके मन है। किया आँय? नहि जेतै? से पहिले किया कहू। नहि जेतै? एगो चीज सुनत पहिले जे हाँ, कहै छियनि तकर हाँ, बाद बजियै। हाँ, हाँ। जे हमरा नहि जायके मन है, तऽ जखन ओकरा नहि जायके मन छै हाँ। तऽ हमहूँ कहलियै हन जब नहि जायके मन है हाँ। तहन नहि जायब। हमहूँ सब नहि गेलियै हन। आ अच्छा। सो छठियार छै कहाँ दिन, बुझलखिन? हाँ। बियाह दान रहितै एकर तऽ एगो मतलब बात तो, सुन से पहिले सुन कहू। एकर मतलब एहिमे की भेलै हम चुगली नहि नहि केलियै सुन से ने, पहिले एकर कहू। मतलब छै कि लड़कीके नैहरमे ओकर दर दियाद, ओकर जे रिलेशन छै, ओहिमे यदि किछु हुए तऽ बर छुलकल चलि जाय। हाँ। आ बरके रिलेशनमे किछु हुए तऽ मौगी नहि जाय। ओहिसँ जे छै से दोख लिखै छै। देखथुन, नहि दोख जेबाक लिखै छै चाही। से नहि हम कहलियै हन। गलत बात नहि बाजल करू, बुझलखिन? आ गलत से हमर आगू उठा हे, हिनकर बेटिया इच्छा सम्हारै के छियनि, कर होइ छै, बुझलखिन? आँय? इच्छा के कर होइ बियाह छै। भेला के आँय? बाद, बियाह इच्छा भेला के के कर होइ बाद छै। कलंक बर भऽ पर जाय, ने कलंक कनिया लऽ कऽ लिखै आँय? छथि हाथ पर। बर पर ने आँय? कनिया। हाँ, तऽ बर पर मतलब हे, कनिया ओ अलग बात आब छै। उमर भेला। लेकिन छठियार में सुना ने, कथी के उमर हे, भेल? हिनका आब- से ज्यादा हे, उमर है? उमर हैं? भेला, कथी के उमर आब ये कम हमरा, से कम हैं? आगि से बात लगानाइ पहिले। छोड़ा ना। मुँह के बंद करो, हिनका से हैं? कमे उमर अछि, हिनका के बेटी के उमर के छियन, बुझलखिन? हमरा नहि उमर ज्यादा लेबऽ उमर ने भेल। ताबे तऽ अपना हे, सोच हमरा करो, उमर लेबऽ ने, बुझलखिन? हाय, हाय कते करै छथि, घर के कते। फूकि देने के? रहबा तू। तऽ हिनके घर के चुगली फूकि देबनि, कहीं के हिनके नहि घर चल के गई। सुड्डाह कऽ देबनि हैं? पहिले, तखन दोसर घर पर लागब, हमरा बुझलखिन? घर में आइ के बाद हाँ, जे- ना, नीचा कऽ है। बाजल करो, से कहि दै छियनि, हमरा नीचा घर कऽ में बाजल गेला ना। करो, हाथ नीचा करो, तऽ अथी कथी एना उंगली देखबै छथिन ना? क्या हिनके स्या घर के छोड़ि कऽ पहिले चलि जरेबनि, गेलनि। से कथी हाँ, स्या अपन छोड़ि कऽ? अपन से नहि हमर हटल। कमाइ हैं? लगलै हन, से हमर कमाइ कमा लगलै कऽ हन। बहु छोड़ि कऽ भागि हाँ, गेल। बहु छोड़ि कऽ बहु चलि उड़ि गेल। गेल, नहि देखै भाइ, छियै, सब उड़ि हकार के सब बर्बाद तरहके कऽ कऽ राखि बुझै देलक। छथिन। सबके सब घर अगर अहाँ कान कमे बर्बाद कान केलियै, पढ़बै लए जाइ अहाँ से छथिन। कमे कान फूकै छियै, पढ़बै छियै, निर्लज पति तऽ हे, संसारमे तोरा कहाँ तऽ मुँह देखले अपने छल, से तोरा चलि के मुँह तोड़ि देखले देलक छल के, कोइ? हाँ। तोरा मुँह देखा तऽ तऽ अंजल कोर्ट नहि होइ छै। कचहरी में केस हारि जाइ तोरा छलै। अंजल नहि होइ छै, तोहर मुँह देखै छै तऽ पति छुतहरिया कहीं के रे, फूटल, हाँ, तोरा से खपुरी नीक नहि छी, चल, खपुरी तऽ तू छुतहरिया छै, नहि चल। युग में घूर करे। एहनो अखरली आबे रास्ता पेरा मोगी से लड़ाई कर। अरे के लड़ाई करे है? के लड़ाई करतै से कहू पहिले। ई घंटी बुढ़वा नहि है? हाँ। हैं? हाँ। एहि बुढ़वा के जे लोग कक्का कहै छै तऽ एकर ऊपर भऽ जाइ छै आ नीचा हुअ लगै छै। फूल के मुंगरा भऽ देखिन, फूल के मुंगरा होइ छै, आकाश पताली घूमऽ लगै छै। आ एहि मुँहे जे खपरी से चानि लोग तोड़ि दै छै तऽ एकर मुँह अपने सन के भऽ जाइ, अपना घर में बैठे छै। अच्छा, अपने जे लोग बुझलखिन? अपने बचा के रखे, अच्छा नहि? नहीं बाजू बेसी। बाजबै की, देखियौ जाइ छलियै रोडसँ गुजरै छलियै तऽ की कहै छै मंगला अङ्गना ओकरो कनिया आबै छै, हमहूँ जाइ छियै तऽ कहलियै हन कनि जाकऽ भेँट घाँट कऽ लै छियै। गेलियै हन तऽ बेचारी देलक बैठे तैठे लए, बतियेलक, इज्जत करैया, हम ओकरा इज्जत करै छियै। लड़की आँय संस्कारी है। आ तहन देखथुन जे की कहै छै, कहलकै हन कि जे मंगलाके ममहरमे छठियार छियै, मामाके मने पोता भेलै हन, बुझलखिन? तऽ की कहै छै, कहै है ओहिमे कनियाँके जाइ लए। कनियाँ कहलकै कि जे हमरा नहि जाइके मोन करै है एहिमे। हम कहलियै सही बात छै, बियाह दान रहितै तऽ एगो बातो, हमहूँ सब छठियार तठियारमे नहि गेल छियै ककरो हुनका ममहरमे, से की कहै छै नहि जायब तऽ की होतै, नहिए जायब। ताहि खातिर ई बुढ़वा जे एलै हन, घर फुटबै लए गेल छलक, घरमे अथी करै लए गेल छलक, पंचायती करै लए। तू एतबे काज तोहर छह, तू सुड्डाह करै छह घरके, एकर घर सुड्डाह कऽ देलियै जाकऽ। हमरो मिललै छल मंगला। हँ ई बात हमरो मालूम भेल छल, बुझलियै? हमहूँ ई बात समझलियै, मंगला हमरे पर बरसि गेलै। हँ अरे लड़की संस्कार है तब ने हम नहीं जायब। वएह ना, छठियार में की करला की जेतै? करऽ छठियार जेतै? पूजे ला जेतै ओ लड़की? हैं? आ तऽ कहै बोलो नानी हमरा बोलो भेंट करते तऽ नानी के हम भेंट पहिले गाड़ी घोड़ा करतै। कऽ लियौ, ओतऽ से गाड़ी के लेने एबै, वएह नानी के ना। भेंट करा देबै, फेर पहुँचा देबै। आब हमरे पर जे है से खूब हमरो पर बजलै हन ओ। तऽ जेहने मंगला। अपने छै तेहने ने बुझतै सब छै दुनिया में। वएह ने बात है। अरे तऽ ओ बुढ़वा हमरा से लड़लै हन, खूब लहा लड़ाई कऽ के गेलै हन। एकरा लोक कक्का कहै छै कि इज्जत और- करै छै ने। आब एकरा जतऽ देखबै ततऽ एकटा खापड़ एकरा चानि पर बजारि देबै, जकर दिमाग टूटि जेतै। केहन होइ छै कहावत से। में नहीं है, अरे बगला तोहर गर्दन किया टेढ़, तऽ हमर वंशे टेढ़, ओकर वंशे टेढ़ है। हाँ तऽ छेबे बुझलियै? करे वंश टेढ़ ओकर, ताहि दुआरे ओ ओहन छै। ओहन छै। बल्कि हमरा की कहै छलै, अरे उमर पर भेलै, एहि बुढ़वा से ज्यादा उमर है ने, हमरा उमर के बेटी राखल छै, से ओ बुढ़वा कहैया तोहर उमर भऽ गेलो। हैं? ठीक है, से पहिले कहू तऽ एकरा एनाहिते छोड़ देबै, एकरा पर पंचायती बैठाओ। चाचा। हँ हँ। कहाँ जाइ छलियै एकदम? के बोरा? हँ, प्रणाम। आओर सब कुशल छियै? हँ हँ, सब कुशल छै। सब कुशल छियै ने? एकदम एकदम। अपने कुशल छै जी, जी, ने? बढ़िआँ छै। घर परिवार सबके खुश छै, अहाँ सबके आशीर्वाद सब ऊपर वाला के दया से। कतऽ चल? चलिए कनि चौक दिस के लेकिन जाइ छी, कनि लेटो भऽ गेल छै। कहलहुँ जे मंगला जे है ने, हँ, आँय, ओकर परिवार कहै हम नहि जायब ओतऽ, नानी ओतऽ। अच्छा। बुझलियै? अच्छा, तोरो बुझल छै हमरो बात? बुझल है बात। हँ। आ ओ जे है से कहै छै जबरदस्ती चल चल। तऽ कते नीक लड़की स्वभाव के। हँ। की जरूरी है दोसर गाँव अपना इज्जत के लऽ एतै? आँय, अहाँके एहि दुआरे कहलहुँ, अहाँ तऽ छियै गाँवके शिष्ट मान्य व्यक्ति छियै। अरे बियाह तऽ हमही करेने छियै ना, है मंगला के बियाह हमही करेने तब? छियै। तऽ अहाँके बात रखतै, बुझलियै? हँ। ई सब बात ठीक नहि होइ छै, ताहि लऽ कऽ कहबै मंगला के। मंगला हमरा भेटल छल। अरे मंगला हमरा हमरो पर एकटा- बरसि गेल। तऽ ई हमरा एकटा चीज कह, एहिमे की गलती छै? मंगलाके कनिया भेल आँय। हँ। सम्बन्ध जखन जुड़ै छै बौआ, तऽ लड़का पक्ष आ लड़की पक्ष दुनूके जे सर कुटुम्ब होइ छै, सबके मिला कऽ चलै छै, तखन रिश्तेदारी कहबै छै। कहबै छै, हँ। कहबै छै हँ, ने? हँ, तऽ आब लड़की वाला एहिठाम किछु भेलै, हँ, आ ताहिमे मंगला यदि कहतै हम नहि जायब, तऽ अठा बजर कऽ देतै, किया नहि हमरा नैहरमे जायब अहाँ? हँ। हम मंगला जेतै ओहिठाम। जेतै ओहिठाम, हँ हँ। छै ने हँ उचित? हँ, ई उचित छै। आ मंगला के नाना के, नानी के, मामा के, मामी के या फूफा के ककरो ओहिठाम यदि किछु हेतै तऽ रिश्तेदारी निभेतै ने ओ? हँ, रिश्तेदारी निभाबो। की करतै, असगरे माथ पर बेग लेतै आ चलि जेतै कि घरवाली के संगे जेतै? आँय, एहिमे गलती की छै? गलती अखन नया है, अखन ओकरा सालो भरि नहि लगलै हन, तऽ केना ओहि कनियाके लऽ जेतै यौ? बड़ा मुश्किल है। अहाँके एहि दुआरे कहलहुँ हे, जे हे, कनि अहाँ समझेबै। हमरा देखियौ, लगैया कि रूल भऽ जेतै खराब। तू आ सब काल्हि हमरो सुन, पुतहु सुन, कहतै कि सुन, हमरो हरो, हर गाँवे गाँवे जायब, ई शोभा तू नहि सब है। चौक चौराहा पर बैसै छै ने, तऽ तोरा सबके जे छै दिमाग रहै छौ चौक चौराहा वाला है। हँ। लऽ जायमे की छै? नया छै तऽ नये से ने पुरान हेतै है। ओ बात बुझल। नहीं नहीं, कोई की करते, ओकरा में सब नोच लेते की। हे भगवान, अहाँ के एहि दुआरे कहलहुँ कि अहाँ बुद्धिजीवी आदमी छी, अहाँ बुद्धिजीवी समझेबै। आदमी हैं? छी। जे काल्हि हमरो बेटी पुतोह कहतै हमहूँ गलत जायब। परंपरा अनै छथि, फल्ला भऽ जेतै, चिल्ला भऽ हम जेतै। अहाँके अच्छा बात कहलहुँ जे कम अच्छा से कम कहै नीक- छ, हे बर्बाद करै छ, अच्छा कहै छ। भागला कि नहि भागल? तैयार नहि भेलियै ये? कतऽ जाइ लए तैयार होइए? एके बात के 10 बेर अहाँ कैला कहबबै छी? अहाँके पता नहि कि कतऽ जाइके है? तऽ अहूँके बुझलियै ने, हम मना कऽ देलियै जे हमरा नहि कतहु जाइके यऽ। भऽ गेलै, अहाँ जिद बान्हि लेलियै कि नहि जेबै? जिद के कोन बात छै, हमरा मने नहि करैए अपन घर दुआर छोड़ि के कतहु जाइके। घर दुआर तऽ है है, घर दुआर कोई लूटि नहि रहल है, लऽ के नहि भागि जेतै। एते मकई घर चोराबे एते जाइ छै, रहतै। धान उसनऽ के छै, घर के घर में बहुते काज ओ छै, अहाँ एबै तऽ जाउ। हम उसैन देब साथे साथे। चल ना, हम चल नहि तैयार जाइ हो। छी, हम नहि जाइ छी, कहि देली। फेर कहै छी जिद तैयार नहि हो के करू। फेर देख लियौ, नहि तऽ मुँह काना फुला देब सीधे, जाम कहि दिली हँ। नौटंकी नहि, तमाशा जबरदस्ती नहि छै करू। जबरदस्ती। जबरदस्ती छै, जबरदस्ती। बाप रे, हिनका जे मामा के बियाह रहते, मौसा के बेटी के बियाह रहते त तखनी कहते चल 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 सवेरे सकाल, 2 दिन पहिले चल। ये हमरा 15 दिन पहिने ल जाइ छी की 15 नहीं दिन कहै पहिले छी चल। हमरा चल, नहीं चल, जाए चल, के चल, मन, हम नहीं चल। जाबे, हम नहीं जाबे से कहि तू नहीं चलबही? ना। तोड़ देब हम सीधा। की करै छै? रे कोरीपुर जातो रे, कोरीपुर जातो। की करै छ कनिया तू? हैं? इएह कहै तमाशा छै खड़ा केने है गाँव में तमाशा। आ कि फुसरी सब भोकने जे कहै छै इएह भेलै। हैं? हमरा नहीं जाए के मन ये काका, तऽ जबरदस्ती छियै मे, हम अपन घर दुआर छोड़ के कतौ नहीं जाए, हम एतै रहब, ममहर एतै जाइ रहबही? छी। आ तोरो जे छै ने, है छोड़ छोड़, फेर कते हट जाने तऽ तोरो हम हट जा। सुन ना, हम समझाबै छियै ना, आय, तू एना समझे वाला हो, लाइट के भूत है, बात से नहीं माने वाला है। एना तमसेला से हेतै? पहिले फेंक ओकरा। आ फेर हम पहिले एकरा फेंक, छोड़ा फेंक। देबै, माय बाप से बात केना हम छोड़ा देबै, अगर नहीं गेली हमार नानी गाँव तऽ। हमर बात सुन, तो हमरा बाप मानै छ ना? हाँ, माने नहीं छियै तऽ इज्जत केना करै छियै? हाँ तऽ सुन, परिवार एहिना नहि होइ छै कन्या, परिवार एना नहि होइ छै। कते कठिनसँ एहि बियाहके हम करेलियै। आँय, बाबूजी तोहर जे छै से हमरा दरवाजा पर अबै छलखुन, कानै छलखुन हँ, तखन जाके एकरा सङ्गे बियाह करेलियै हम। कथीके दिक्कत छै तोरा? आँय, अखन नहि लऽ जेबह आ गोस्सा पीटमे मारै छह, काल्हि भऽ कऽ तलाक दऽ देतऽ, छोड़ि देतऽ। आँय, लड़काके दोख नहि दै छै, लड़कीके 17 टा एब लोग निकालै छै। ठीके कहै छथिन काका। हँ? लड़को छोड़ के चल जाइ छै लड़की के, तऽ पूरा दुनिया तऽ लड़किए के कहै छै कि हो सकै छै इएह छोड़ देने होती। आ रिश्तेदारी अहिना होइ छै। काल्हि तोरा एहिठाम अगर कोनो मुसीबत आबि जेतऽ, आँय, ओम्हरोसँ लोक हेतै, ओम्हरोसँ लोक हेतै, आँय, हाथे हाथे सब जे छै से ओहि समस्याके उठा लेतै। देखहक, रिश्तेदारी अहिना नहि होइ छै। जते मजबूत बनेबहक, आ घरके पुरुष नहि, मौगी जे छै सम्हारि कऽ रखै छै, एक सूत्रमे सबके बान्हि कऽ रखै छै। की पढ़ल लिखल छ? आँय, माय बाप एहि लए पढ़ेलकऽ? एते तऽ सोचबे नहि करै छलियै काका, हम पढ़ल लिखल अखन होइयो। तमसायल छ, यदि तोरा छोड़ि देतऽ तब? ठीके कहलखिन, ठीक। कहियो हाथ उठे नहि छला? ई तोरा मान कहानी सिखा रहल छ, कथी पढ़ा अरे, छ? उ सब सुधरे वाली नहीं है। अरे रुक ना, समझे? है, देबै एक कट्ठा बल खींच खाना। जबै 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 काका। जेतै। जब ही? हाँ, चल, जेतै। बैग निकाल, बैग निकाल, लेट भरल है। लाठी फेंक पहिले, लाठी गाड़ी फेंक। रोड पर ठाढ़ है, चल जल्दी। हट, ला एम्हर ला, ए एम्हर लाबा। एना कऽ कऽ जा, एना कऽ कऽ नहि कहऽके चाही, बेटा पुतोह लगबा हमर, बुझल ना? एना कऽ कऽ जा, हँसैत जा। हाँ, आ देखिए ओहिठाम जब कते इज्जत होइ छै बौआ। हम तऽ कहलियै कक्का नहीं मानते, लेकिन तोहर लाख लाख शुक्र है जे तोहर बात एकरा समझ में चलि एलै ना। आब देखा कते पीत गोसा, एक बेर कहलियै, दू बेर कहलियै, बेर बेर कहै के नहि, होइ छै, होइ छै। हाँ। ठीक है काका, चलै छै, गाड़ी है रोड पर का रुकल, बुझलह? नहीं तऽ लेट भऽ जेतै की। हे हाँ कनिया। हाँ काका। खालिए हाथे नहि अइह, बुढ़बो ला जे छै ने दू चारिटा मिठाई लाडू तिठाई लाडू। देने अबिह। हाँ हाँ, ले लेबा काका। हाँ, ले। नहीं तऽ हम तऽ कहै छ तूहू चल हमरा नहीं संगे। ना, हमरा ना, नहीं ना। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी हम सब, चल चल काका गाड़ी गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह, खूब खुश, जाओ जाओ।